बाबू ओ बाबू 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 ओ बाबू चल हमर बापो कतो भाई के ले छेड़े जाए बाबू चल ओ बाबू ओ मोची आबे ओ अखने से जाए बढ़िया जकाँ खा पी ले कियाकि होली अबे वाला है 4 दिन हम छुट्टी पर अबे 4 दिना। हाँ, तऽ फेर बाद में नहीं कहिया जे हमरा खाना पी सानी गुड़ा नहीं भेटल। अखनी जते खा के आउ तते खा ले। हाँ, ओहिमे जे चोकर छीट देबौ, खल्ली धो देबौ, खिचड़ी बना कऽ से मिला देबौ, खो दमैस का पूरा। आ दूध खाली गोंगिया का दी, गोंगिया का दूध दी। बाबू ओ बाबू बाबू बाबू। की है रे? की है रे शर्मा, की है? एगो एगो बहुत बड़का खुशखबरी लोग के लिया है ना। खुशखबरी? हाँ। किया, इंदिरा आवास मिले वाला है से? दूध तोल के बाप के अलुआ इंदिरा आवास मिलता हाँ? जे मुंह गलकन गले तकला देखो जो दू दू तीन दिन में इंदिरा आवास मिलले, आ जे गरीब आदमी है जकरा जरूरी है इंदिरा आवास के, ओकरा एको गो नहीं मिले इंदिरा आवास। ओ तो बुझा गेल, बुझा गेल, शौचालय वाला 12,000 रुपया मिलले होत इएह ना? बाप के अलुआ शौचालय वाला पेलुआ बात के देलक हैं? एक बेर तो आयल चला शौचालय वाला पैसा देला तो 2000 घूस मंगल का तो नहीं ने तू लेला। ए, ठीके कहै छै रे, उ तऽ मना कऽ देने रहियै। तऽ मिललौ कथी वाला? ए, ए, बहुत बड़का खुशखबरी है बाबू, खुशखबरी। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। कथी, कथी? हमरा बाबू के जे वृद्धा पेंशन वाला पैसा आबि गेल होत खाता में। ए दादा के ए, वृद्धा पेंशन के पैसा के अखन टाइम है, उ तो महीना लगते तब ना, अखन महीनो नहीं लगले। ए तऽ कथी खुशखबरी है, हमरा खोल के जल्दी कह ना। बाबू। हाँ? बाबू, मोची आबे है, मोची आबे है। आय, मौसी आबे वाला हो तोहर? हाँ, मोची। नाम नाम मौसी आबि गेलै, माँ नाम नाम मौसी आबि गेलै, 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 मौसी आबि गेलै। टोली बनी मोची अमल आबे, अमल बाप किया दूधू हाथ कूदे। मौसी आबि गेलै, मौसी आबि गेलै, मौसी आबि गेलै। ओ बाबू। आय। मौची अमल आबे आ तू किया नाच कले चाहती? रे सरबा, मौसी तोहर होतौ लेकिन हमर साइर है, साइर, हम ओकर जीजा भेलियै। आले छे तो बुझलिए। हाँ। छे बुझलिए, तुला पता है मैं के मोबाइल पर फोन केने चले नाना आ कल के ओह। आ कल के की छे जाय बला हो कान बउआ तोल मौची। बाप रे आए बाप। बल का होली में मौची ओते होली मनेते। हे भगवान, अहाँ तऽ जे दै छियै तऽ छप्पर फाड़ि कऽ आ लै छियै तऽ चमड़ा उधरि कऽ। हमर तऽ भागे अहाँ चमका देलहुँ, किस्मते चमका देलहुँ जे एहि बेरके होली जे है साली संगे नीक जकाँ खेलबै, हम नीक जकाँ खेलबै। आइ एकरा कुछो बना लेतियै, मांस बना लेतियै, मछली बना लेतियै, लेकिन होली नीक जकाँ नहि जमतिकै। लेकिन साली जो आबि रहलै हन तऽ होली में पूरा गर्दा गर्दा उड़ा देबै। साली। बाबू बाबू ए बाबू, गोली पैनी ले चला, ले ले चचा छान ले, बनल जका कदिला लटकै छै, नीचे उतर। ए, ले चला चचा, ओना जे बनल जका लटकल छली आ ओना में जे कुछ भ जैतौ तहन तऽ लेनी के देनी पड़ जैते। बेटा लाल। हाँ। आ गांव में कोई जानवर मरे छे हाँ। त कौआ काव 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 करे छे। अच्छा। आ जब कोनो खुशखबरी के बात होय छे त ई चूल्हा तोर चचा काव काव करे लगे छे। कौ कौ कले चला गाछ पर। हाँ। ओ। रे कहलियो की? तोर बाबू ये तो खुश होके कतऽ जाइ छलो? ये चला चाचा, ने तो तुला पता है ना तब अमल बाबू कतऽ जाइ छले से तोरा पता है? कत्ता? आइ हमल मौची आबे वाला है। आइ बड़का होली हम लाल के छाते हमल मौची खेलते। बाप रे बा, मौसी आवे वाला छे। हाय। हाँ। राम राम, मौसी आवे वाला छे। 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 चाचा। हाँ। एगो बात समझ में नहीं आयल, मौची अमल आबे है आ तू नाच के लाल छ ढिक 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 कह के आय। वो होली ही क्या जिसमें साली ना हो। हाँ। अरे वो होली ही क्या हाँ। जिसमें साली ना हो, वो ओठी ही क्या जिसमें लाली ना हो। अब कहीं तक तो हल बात नहीं बुझ लिया, लेकिन खाल छोड़ा ई सब बात, हम बच्चा छी, ई सब बात बच्चा नहीं। तू नहीं बुझबा, तू नहीं हमला बुझबा। जा जा, हमला जा जा, हमल बाबू चल गए। हाँ, जो जो हम आबि रहल छी पीछे पीछे। आइ कते खुशी के दिन छियै, हमर बहिन आबि रहल छै आ नीकसँ खाना सब बना लै छियै आ हमर बहिन अयतै तऽ दुनू बहिन जे बैठ कऽ खायब। आ जखनसँ जे हमर बेटा सुनलकै हन जे मौसी आबि रहल छै, भरि गाँव उछलि उछलि कऽ कहने बोलै छै जे हमर मौसी आबि रहल छै, हमर मौसी आबि रहल छै, हमर मौसी आबि रहल छै। मेघे अरे बौआ, बाबू के कहि देलिए, देखी ना। बाप रे बा, जखनी से सुनलखन मौसी के नाम तखनी से तऽ बुझियौ जे बेताहुल है, आ हम जे सुनली हन तऽ पूरा उताहुल छी हम। हमर मौसी एते, हमर मौसी एते, हमर मौसी एते। नाम नाम कते खुशी भेल छै हमर बेटा, हमर घरो वाला हमरा बहिन के नाम सुन कऽ कते खुशी भेल। एहि बेर मौसी के रंग लगेबै हम। तू किया लगेबही? आय जीजा हम छियै तऽ हम ने ओकरा संगे खेलबै रे। आय देखी तऽ मैं देखै छी कना गोरे है बाबू, हमरा मारि बदले। मारबौ कि सीधे देह उतारि देबौ हम। देखियौ देखियौ। अये की यौ, कहाँ गेल अहाँके बहिन? एक भोरे हमर बहिन चललै आ नहि जानि अखन तक कतऽ छै आ नहि छै से हम की जानिए। राति जला 12 बाजे देखी बारा सिम तो के, राति जला 12 बाजे देखी बारा सिम तो के, टोकाया आसी मुई दीवाल रे, परदा उठे आ कुरमु प्यार रे। हाय मूड मोर ताजा ताजा तारातारी आशिक राजा, मूड मोर ताजा ताजा तारातारी आशिक राजा, टपकाया आसी मुई दीवाल रे, परदा उठे आ करीबू प्यार रे। आप कितने अच्छे, कितने अच्छे हैं आप। आपने देखा मुझे बैग उठाए हुए। हाँ। तो आप दौड़ कर आए, मेरा बैग उठा लिए। हाँ। और आपने कहा कि आपका बैग का भार मैं उठा लेता हूँ। हाँ। कितने अच्छे हैं आप। इतना अच्छा आदमी आजकल मिलता कहाँ है, कहीं नहीं मिलता है। अरे अहाँ के जखनी जखनी कोनो भार उठबे वाला सामान होत ने। हाँ। त हमरे कहबे। अरे अहाँ खाली हाथ पे हाथ पकड़ के चलू ने। वो क्यों? अरे एहि दुआरे कहीं रास्ता पेरा में गिर उड़ जेबे त फेर हमर टेंशन भ जेतै ने हमरा। कहाँ हो तुम मेरे मौची, कहाँ हो तुम मेरे मौची। रे छौरा रे रे, कखनी तक मौसी के बतिया तू जोइत रहबे ओतऽ खड़ा हो कऽ? आय बाबू बाबू, हम ताकत छियै, मौची एतऽ तऽ हम तोरा गद्दा पालबा आ तू झट छिने या हमरा कोला में लऽ के उतारि दिया। अपने आबि जेतै मौसी, तू आ ना इधर, खाना खुआ ना। बाबू बाबू, मौची आबि गेलै, जल्दी आ बाबा, बाबू जल्दी आ बा। कहाँ कहाँ? या या, खुशी रहो खुशी रहो खुशी रहो। गे दीदी, कते टाइम लगा दलही तू? हाँ? हाय अरे तोरा के कह देलकै जे चलो, उठा के बाप रे। आबै? जा जा, देखिए देखिए, आय हो, अरे हम ही तो गट्टा पकड़ के जोगा के आनलिए हन। आय? हाँ। हमरा साली के तू गट्टा धो लेलही? आ, तो जा। हमारी बात सुनिए, ये बहुत अच्छा इंसान है, इसको क्यों डांट रहे हैं? बहुत अच्छा है। जब मैं बैग उठाकर आ रही थी। हाँ। तो उन्होंने मुझे देखा इतना भारी सामान उठाते हुए, तो दौड़ कर आए, मेरा बैग उठा लिए, बोला कि तुम्हारा भार मैं थम लूंगा अब। केली बनी अहाँ के हमरा नहि मौची पता के है गोचर एकरा वाला बारे छू में। चकैया। एहि गांव के छाटल है ई, छाटल क्या बुझलियै? कह रहे हैं? एक नंबर के छिछोरा है, जखने कोनो लड़की के देखे त पिछाड़ी पड़ जाय है। जी ए। चल अंदर चल, वही ठीक है, कैसो जीजा जी, जा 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 जा। जाइ छी, सुनू ने। क्या? हमर बगले में घर है। ये चल आ, जा, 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 जा। सारे बारे एकरा के कहलकै रे? अकला तो हम ही कहने चलिए जे हमर मौसी आबे है। बाप रे बाप, जखने कोनो पाहुन पर अंगना में अबै है कि पूरा गांव के लोग के जे ढिंडा पीट दे का। मौसी मौसी जलियो हम। ए मौसी, कथी जबली? जा जा जा। कथी जीजा जबली? जी, जीजा जी, क्या हुआ क्या हुआ? पकड़ो पकड़ो। ये साली जी क्या एक ठेस हुआ? लग गेलिए। संभल कर चलिए ना। हमरा याई जे है ओ काबू दे, काबू में नहीं है का। ये केना जल्दी काबू खाना में पीना हो? भेल है, जल्दी बैठ बैठ बैठ। दाय गे, की कहियो फोफी, एक भोरे से जे सुनलको हन। हाँ। तोर बहिन बेटो तो ओहो खेलाइत के लेने हमरे मोची नहीं भने सबे सकाल अहाँ चलि एलहुँ। हम चाहै छी कि एहि बेर का होली जे है दुनू आदमी संग में खेलिए बढ़िया जकाँ। वही धम दुआरे तऽ गजरी। हमहूँ एलियै कि जीजा के साथे एहि बेर मन से हम होली खेलू। बाप रे, ओ रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर बाली, रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर बाली, रंग बरसे। आइ जब तऽ मन लगे है तऽ होली दिन कते मन लगतै। बीच में चुनर घुस गया रे, बीच में तू घिसे क्या घुस गया? खिलाना मारैत रहै छियै, आँय? मौसी छै तऽ आई नहि नीक आखिरी लागै। जीजा साली हम सब जे है रंग रबस कर रहलियै तऽ बीच में किया घुसिया जाय वो? दाइ गे, हाँ दीदी। चल चल चाली हमर मोची नहीं है। चुप चुप चुप, एना नहि करै छै दाइ, बातचीत तऽ होइते रहतै। जो घर में जो हम खाना परसि कऽ लऽ कऽ आबै हाँ छी। मोची हो, चल जाओ चल घर में। उधर तू कतऽ जाइ छी सरवा? ऐं जो लोटा में पानी भर के लागा आ मैं खाना लगाबै है का रसके जाइ है। चलू ने जल्दी। आउ ना। चली बहनी, हम जे पानी आने ला आ चल बाप अपना हमला मोची जाते गल घुस गेले। ए जवान तू जवान, बीच में आएगा कोई तूफान। मैं जवान तू जवान, बीच में आएगा कोई तूफान, कोई तूफान, और जो तूफान के बीच में आएगा बाढ़ के पानी नहीं तो बह जाएगा, बाढ़ के पानी नहीं तो बह जाएगा। जीजाजी, अहें। अहाँ एते किया उमकि रहल छी? साली जी, अरे हम तऽ एहि दुआरे उमकि रहल छियै कि अहाँके छोटे गो देखने रहियै। अच्छा। तकर बाद एते गो भेलियै। हाँ। तकर बाद एते गो भेलियै, आब अहाँ पूरा जे है रवीना टंडन नहीं तऽ भऽ गेलियै। अच्छा। ताहि दुआरे हमरा देख कऽ मन जे है टुनटुना गेल, बुझली? हाँ। हाँ। टुनटुना गेल। हम्म। अरे तुली में हमर बाप हमला मोची के मतलब पता लहर है, हाँ बुझा। आब नजदीक में आऊ ना। दूर जा, नहीं यार नजदीक में। जा से किया की दिक्कत है हमरा में? एनाहिते नहीं यार। एगो दीदी तऽ अहाँ से सम्हारि नहि रहल है, हमरा की सम्हारब? केहन बात करै छियै का? रोज डेली ओकरा आलू के चॉप, कचरी, बैगनी सबटा चीज हम जे है चौक पर से आनि दै छियै। पर मैं वो सब नहीं खाती हूँ, मैं खाती हूँ बर्गर, पिज्जा, चाउमीन, इडली, डोसा, ये सब खाती हूँ। हाँ, हम खिलाएंगे आपको बर्गर पिज्जा। त्या दुआरे है ना आपके जीजा। अच्छा। तुरी बहिनी, ई देखहक पताबै के कोशिश कर रहल है, मतलब पापा मालै छे मौछी पर लाइन में। की भेलो बौआ? गे में गे गे में। की? गे बलका जुलूम भऽ गेलो गे। कथी? बाप रे बाप, जे चीज देखलियो उ चीज तोला तऽ देखलो नहीं जेतो। मतलब? हाँ। की रे? है गे दाइल भात चोखा खुल भी तू कतनो हे तू नहीं वो काला माई। मतलब? हाँ गे, है गे दाइल भात चोखा खुल भी तू कतनो हे तू नहीं वो काला माई गे माई हे गे माई। रे बाज ने खोल कर की कह चाहे छी? अरे तऽ छुनि ले ना। हाँ। पापा मालै छ मौछी पलाइन, पापा मालै छ मौछी पलाइन, पापा मालै छ मौछी पलाइन, पापा मालै छ मौछी पलाइन। रे एते छोट धिया पुता भ क आ त बाप के बारे में एना ना बाजबी। गे हम सही बात कहै छियौ, अखन तऽ लोटा में पानि लऽ के जाइ छलै मौसी के दै लए। हाँ। तऽ देखलियौ बाबू के मौसी के छाते फुचुल फुचुल बतियाए आ मौसी पर पप्पा मालै छलै लाइन। रे टुनकी बा, आँय केहन जे भइए न सकै छै, केहन बात तू बाजै छी रे? मौसी पर कहूँ पप्पा लेन मारलखन, मुंह पकड़ के तोड़ देबो बाप के बता बारे में भऽ गेलै। बाजै छै। हँ, हम तऽ एहि सोचै छी कि मौसी एलै होली खेलै लए एहि बेर होली। हाँ तऽ मंगेलिए हन ने। आ होली के जगह पर होला नहीं भो जाए, आ उ तो उ चला के उ बात तो छोड़ दी, एगो और बात टेंशन होला ला। कथी टेंशन भऽ रहल छौ? हमरा एहि बात के टेंशन भऽ रहल है बात। कि हम भाई में अकेला छी, एहि चावड़ा संपत्ति के मालिक हम बन तू। तऽ तू आ ने कहीं छी। कुछ गड़बड़ चला हमर बाप कऽ देलकै, दोसरा जन्मा देलकै तऽ दू बहने भऽ जायब हम दू बहने भऽ जायब। मतलब तोरा कहै के मतलब बाबू? हाँ, अगर जे हमरा दूगो ब्याह भऽ जेतै तऽ दूगो दुनू गोला के बतबाला भऽ जेतै। आ हमरा तऽ छोड़ि दे, तू अपना ला छोड़ ना। की तोहर छे एगो छलौ ना। हाँ। अब ई न हो कहीं कि छेओ तोहर बतबाला भऽ जाओ आधा आधा। ई बात छै रे बेटा? हाँ, जे पिलर पर तू लाज कर जाओ, पिलर के कोढ़ी कहूँ नहीं धाय दो। नहीं बौआ, कोरी नहीं ढारा देबै तऽ ठीक छै, हम देखै छियै जे की भऽ रहल छै। देखी ना। हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। टुनकी वाला, आय हम तुम एक कैमरे में बंद है और चाबी खो गया। आय दे तुरंत दिया। जा जा क्या मांगी? जा जा। पहिले नहीं आ, तकर बाद जा, बताबै छौ। की भेलो, की भेलो? तकर बाद हम बताबै छौ। नीक कले छै। कोरा में। आगे बाप बाप रे, करऽ लगली। हमर बहिन अइले तऽ हाल चाल हेतै रहे, सबके मिल कऽ खाना पीना खैतियै रहे, आ एहि बेर के होली हम सोचलियै जे सब प्राणी मिल कऽ धूमधाम से मना लेतै। अब तो जाके हमरा बहिन के साथे एक हम तुम एक कैमरे में बंद हो आ चाबी खो मजाक गई। करै छलै एकर साली लग। चाबी हलाइयो जेतै तऽ छाल के हम खोज लेबै। उठ, पहिले रूम में जो, जो। अब जब तक हमर बहिन रहते तब तक तोरा एहि रूम में रहे के छौ, आ ओहि बरंडा पर ओने झांकी ने मारे के छौ, ने ओहि रूम में जाए के छौ। तकर बाद हम खोलिए की बात है? हाँ। मजा आबि गेलै, मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। नीक भेलै, नीक भेलै। बाबू के घर में बंद कर देलकै। अब बाबू घर में बंद है, अब हमर रास्ता क्लियर है। होठी? ले अले, तू जो ने खाना लगा के ना, जो ने खाना लगेनी आ। ठीक छै। जो। एहि पर जे छै से खाना देबै। अरे बनाबै जो छी जे खाना। जे मौसी लए। घरे में छी दीदी गई। घर में रह तो बैठ, खाय ला लऽ के आबै छी। ये भचिया, ये केवाड़ी खोल ना गे, हमरा भूख लागल है। ओही में सड़ैत रह, तोरा हम खाय ला देबो, तोरा हम पेट में कारण कऽ दै छौ, तू बैठल रह। गे, जब पेट ये तोरा तोरा नीक ने होतो, पुलुआ फरतो पुलुआ। पिलुआ तऽ तोरा फरतो ओही घर में खाना पीना बिना खाइ। बलिया भेलै, बलिया भेलै। आबू याद के जाके मालिक रहा बाप चला, अब हम चललू। दीदी हमर एक नंबर के सबकी, एक नंबर के सबकी है। जीजाजी से कनी बात की कऽ लेलियै, जाके ओहि घर में बंद कर देलकै, ओहि घर में बंद कर देलकै। बुझा तऽ मजाक नहि कर सकै छी, साली छियै हम हुनकर तऽ नहि मजाक कर सकै छियै, आ से जाके ओहि घर में बंद कऽ देलकै। ये माजी, माजी। छोड़ ना, छोड़ ना रे, छोड़ ना रे। नहीं, नहीं चलबे, नहीं चलबे, नहीं चलबे, नहीं चलबे। एक तऽ हम ओनाहिते परेशान छियै, तऽ गर्मी लगै है से, आ तू ऊपर से परेशान करला चलि ये अमन मौसी जी दाम तोला नंग नहीं आओ, तू को तो तोला नंग नहीं आओ। ते तू हमरा किया परेशान करै छी? मौसी, एगो गीत सुनाइयो। नहीं सुनबे, नहीं सुनबे। नहीं नहीं, चिल्ला ना, चिल्ला ना। अच्छा सुना। तोई तोई आटा किलोई पुआ कैले बा, अरे तोई तोई आटा किलोई पुआ कैले बा, आ खोदी खोदी बाबू हमर कुआं कैले बा, अरे खोदी खोदी बाबू हमर कुआं कैले बा। सरवा कहीं के, सब सुनै छियो हम, सब सुनै छियो का। जीजाजी, कान पकड़ के सीधे यहाँ माटि देबौ, बुझली कि नहीं? जेना जे डीजे के भोला ना उठेते ना। जीजाजी, हाँ तऽ। हाँ साली जी, हम तऽ यही पार से जे यहाँ उछिया काटि रहली हन, ई जे टाट नहीं रहते तऽ कखनी ने हुल के रहती हम। ये हुल के रहती। हुले के नाम नहीं लाब, नहीं तो फेल जाके हम कह देबो मियाँ के। सरवा, बीच बीच में तू ही दरार बनल छका, सीधे वो दे देबो। हाँ, बुझली कि नहीं? टूट जेतै। चला अमल मौसी, हम गीत गाबै। कतऽ लगे खाना को गे दाय, गे दाय, देखै मनसा के। हो हो हो। ओना के हम ओहि घर में के बंद कऽ देलियै आ से टाट के लगै छै ना तोड़ि के एहि बगल छड़पि जेतै। साली जी। हाँ जीजाजी। आउ ना, आउ ना। ठीक छै, लो दे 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 दे, देखी दे गए गए दे मैं दे माल गए। छोड़ू, छोड़ू। दे मैं गए। अथी होइ छौ, चल बाहर निकल, एतऽ तोरा नहि खाना खा देबो, जल्दी चल। हाँ, हाँ, चल। अते बैठ कऽ खा ले छिला आ, एतऽ तोरा हम खाइ लए देबो हाँ। जे फेर ओने से जे छै से देखी मनसा केना बौगला नहि घेट लगेने छै देख रहल छै आँय? गे जल्दी खोल न केबाड़ी हम ओहि पार अबै छी का तोरा एहि पर आबै छै मनसा तहिने चोट में चोट मिले चल बाहर में खाइ लए चल चल गे माउसी, चल ले हाँ जाइ छी गे गाय हमरा तऽ कहै छै ओछा के देखी ओछा के देखी के ऊ जे बस है तकरा तू पहिले मना करी ने जे से जेहने मना बाप करै रहतै छी। तेहने ने बेटा से इहो के निकलवा के अरे देखी तऽ जो गे मौसी नंग लबै नै मौसी लगी ने दूरा पर जो गाय के पानि पिए ने आ, चल जो गाय ने आ। साला के हम ले जे चमकी में कदा पानी पिए ना ई नहीं ने जो ने रे जो ने दूरा पर पानि पिया का ने जय जय बच्ची। तोरा घर में हम खाना खिबै छु हैं गय केहन तू भऽ गेलही गे हैं एको रत्ती तोरा डर भर नहि होइ छौ लाज शरम नहि होइ छौ जे बड़ जीजा साथे ओना ओना बात करै छै जीजाजी ये तो मजाक नहीं करो तुम कथी करिए आइ तक छुखो घर में नहि आबै छै छौ तोरा गाय गे गाय हाँ। गे दीदी तो- खाना खो हम कल पर से पानि लऽ कऽ आबै छी पहले गे खोल न गे ई टुन की बात है जे हम खोलै छियनि खोल न ओही में रहिया सरे जब तक हमर बहिन रहते तब तक वही में रहू वही में खाना पीना और सब सुतरे बैठे वही रूम में रहत होली खत्म होते हमर बहिन चल लेते बाप रे बाप गे केहन बौछा तू गे केहन बौछा का चुपचाप खाना खो आ हम आबै छो कल पर से पानि लऽ कऽ अच्छा ठीक है खाइ छियो खानो खाए तऽ खिसियाइए के कहै खानो खाइ ला बुझत जीजाजी से बंद है अकेले खाए केहन लगते अरे तोरी के साली अकेले अकेले खा रहल छै अंगना में कोई हेबो नहीं है हाँ यह मौका छै साली से कुछ गप कऽ लै छी खाओ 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 अरे हाँ हाँ हम ही अहाँ वएह छी ना हाँ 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 चुलवा चुलवा सामान उठा के आनले छलियै हाँ हमर बैग के उठौने छलियै हाँ अरे कहलहुँ कब से अहाँके राह ताकै छली जे अब एबै तब एबै अब तक एबो नहि केलियै आँय, गर्मी में अकेले अकेले यहाँ छै अरे चलू ने हमरा जरे हमर घर में एसी उसी सब लागल छै हाँ। हाँ हम केना आबि जैतियै अहाँके अंगना में अहाँके आंगन हम देखने तऽ नहि छलियै अरे यार कहलहुँ छली ने जे हमर सीधा गली वाला जे रास्ता छै हाँ। तऽ अच्छा अभी की खेबै चलू ने हमरा यहाँ तऽ फाइव स्टार वाला होटल खाना खिया ई आधा खाना खेने छी से अरे ई सब छोड़ू ने ई सब की खेबै हमरा जरे चलू ने सही कहै छी हाँ। अखन दीदियो नहीं आ जीजा से ओहि घर में बंद है ओहि घर में? हाँ अच्छा। अखन हमर दीदी के बेटो नहीं चलू वहाँ चल चल निकल निकल यह मौका है हम पूरा गांव घुमा दे अरे बाप रे खेती बाप पथारी से घुमा दे पूरा शहर घुमा दे चलू ने हमरा जरे चलू अरे ना, चलू इहो बहिन हमरा दुखे दै लए आयल हन आ जब तक जायत तब तक तऽ हमरा टेंशने बनल यऽ देख मर कतऽ गेलै देख खाना छोड़ि कऽ आ तब छोड़ि चलि गेलै घरमे गए मर ओ घरमे नहि छै आखिर गेलै कतऽ ओ हमरा बुझाइ पड़ैया ई छौड़ी चलि गेल हन टाइप कऽ जीजाजी लगन आ इहो मनसा केहन छै टपा देलखिन आइए हम बता रहल छी घर में कथी बाजै तू गे हम सही बाजि रहल छी कथी बाजै छी रे टटी बात है ने खेल करै छै खेल सबटा हम बताबै छी। की भेलै गे? कथी भेलै हमर बहिन नहि छै घर में जे तू पगला गेली हन आय हमरा तू घर के अंदर बंद कऽ देले आय आय अपन बहिन के एहि दूरी पर बैठल छली कतऽ गेलै गे हम की जाने गेलियै कतऽ आहि गेलै रे हमरा? बाप गे गे जुआन जहान है का दिन समय खराब है वो होली होली के टाइम चल रहलै हन हम ए, तऽ कुछो एते से कुछो भऽ सकै है एते खाय लए देलियै रहए अपना बहिन के हम गेलियै कल पर पानि आनै लए तऽ हम की जाने गेलियै कतऽ गेलै तेना आँय? तेना जे छै से मूसा है जे बिल में ढुक गेलै रंग भस करै छलै तब ने हमर बहिन चाहते पता नहि। खेबै मची का है खाना हमू खेबै मची चाहते रे मौसी छौ कहाँ मौसी के देखलियै ने ओने बथान पर को देखलियन तू जा हम की जाने गेलियै हम तऽ गेल छलै जा के पानि पीबै लए बाप रे ये हमरा घर में तू बंद क क आ घसक गेलही आ जुआन जहां तोर बहिन कहा तुम चल गेलै की बोलै छै? सब नदी के नदी पड़ जेतै हमरा मारै छियै सबटा अहीं के चलते भेल हन जे रे हमरा- जखन से रे लेता की भेलै रे मौसी तोहर नहि छौ पता नहि कतऽ चलि गेलो मत की ना तऽ हमरा कतला भगा दे चली हमरा हमरा मारै छै कोना हम ले छियै, हमरा दाँत छै नहि घर जाइ में। हमरा मारू हमरा सब जे छै साथी करू टटी हमरा बात बंद कऽ दे घर में आय आ पूरा तोय से खोज के लाही बाप रे बाप ससुर के की जवाब देबै से नहीं जाय हम की हम के की जवाब देबै माय बाप के से जाय जखन सब बहिन हमरा बहिन के सुनलियै हन आबै लए तखन से हलवा दलवा कयने छी इहो छोरा भरि गांव नत दोइले हकार दोइले हमर मौसी आबै छै मौसी आबै ये छै तो कभी नहीं हमर कुटुम लगते तो हम कभी नहीं हमर मौसी के आब हम की जल्दी से घूमी ने गे ये होली के टाइम चल बाबू बाबू चला के धुने छिए चला जल्दी चल चला बाप रे बाप, कहाँ मौसी चले? जागे मौसी जा एक नंबर के यहाँ फेंको इंसान छै फेंको इंसान एते लंबा लंबा एते लंबा लंबा फेंके छली कि हमर घर फाइव स्टार होटल जिका है आय हमरा घर में एसी लागल है हम खाना खुआब नीक जिका फाइव स्टार होटल में की खाना खिबा है तेहन खाना खियाब की हा की अहाँ के घर में फेंको इंसान कही के ई देखे देखे my गे my ई लगे जेना गाय माल के तबेला जिका के दाय के दाय एहन घर में हम रहबै आय की कहलिए अहाँ की कहलिए की कहलिए की है अहाँ के बस घर बस करू और नहीं बेइज्जत करू हमरा बेइज्जत नहि करू आइए अहाँके दिल दिल छै हमर दिल नहीं छै अहाँके मतलब अहाँके देखो हम अहाँके जहिया से देखलू हन ने तहिया हम तहिया अहाँ हमरा दिल में धंस गेलियै हन हाँ हमरा ने अहाँ बड़ नीक लागै छी और हम चाहै छली कि अहें संगे प्यार मोहब्बत कऽ कऽ गोदी बह पेलू से ये बुढ़ा कौन है ये कौन है ये बुढ़ा? अरे ये बुढ़ा कौन है ये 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 मेरा बाप है और ये मेरा पीछे लगा ही रहता है अब मुझे क्या पता है जी ये चौकी के तार में रहेगा लंगड़ा देंगे आपको तोरा एगो बहु को दलियो से संभालना नहीं तोरा ई कतो चल लेली हैं? बाबू बाबू जल्दी करके बचवा ले बाबू तू बात बुझे नहीं चाह बस की टांग हाथ तोड़ देबो जल्दी बात जो बात हम सब कर रहे थे सब ये बुढ़ा सुन रहा था ओ my God कहाँ से चला ये भगवान जाने ये मेरा पीछा छोड़ नहीं ये करता सब करता वैसे तुम पागल हो वैसे तुम्हारा बाप पागल दोनों के दोनों ही पागल हो या रे ये देखा चल साला भी चढ़ा के हम नहीं के लिए हमरा साली से हम उठा के लग से हमर बेटा अकल के हम नहीं के लिए के? हमर बेटा चिलवा तू से हाँ छाला बाप रे बाप तोरा पर हमरा उहे दिन से शक छल का तोरा के ठीक करे छौ भैया हम साली टांग हाथ के तोड़ रहे हमरा देबो। घर भैया। त ये तोरा आगे पीछे के रही का भैया भैया आप गलती भगल भैया गलती भागल अरे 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 बाबा, बाप बाप बदल का से तो संभाललो नहीं उड़ाई का भाग गेलो आ हमरा जे साली पर धपेल छै रे साली पर धपेल छै तू बाबू बचवा चल, बाबू जा, जा, तोरा बचवा रहो ठुरबो नहीं, तोरो बाबू। थौआ को तो चल पहले घर पर अरे बाबू घर में चल चल बाबू घर में बाबू बाबू गे मोची धोचिया बाप रे बाप। गे तू तो चला मलदाबा के चाहते तू किया चल लेली दो चल के घर में गे आय वह पूछी ना छै त जी जाए त पर वह चल। आ से देखिया चल अरे छोड़ ना हमर हाथ बात तारा या का ए नकल बक चाहे तुला अपन लोग के छोड़ का आई अइले छौरी हां भैया आइयो, भैया ले लो। भैया आइयो। इधर बे बैग धर ई किया ई किया जखन से तू अइले हन तखन से पूरा गांव में तू हरहर मचा देले हन जीना मुश्किल कर देले हन हमरा रहना हराम कर देले हन एक तो हमर से बेटा से पागल भऽ गेल हन तोरा पीछे धर पहले इधर पहले हम नहीं जेबो दीदी देखिया दऽ रहलियै है देखिया दऽ रहलियै है चुपचाप एक बेर नहीं बोल सके छै मर्दाबा एने धर अले मैं होली खेल के न मोची जतै सब बात तोरा हम बतेबो होली जे खेले के रहते सब हम अपने माय बेटा सब मिलकर खेलब बताइ छी बेचारी होइला खेले है होली खेले एलै तऽ होली खेल कर जेतै रे मर्दाबा होली एहि बेर हमरा साथे खेलिए साली साथे रे चल गे चल तोरा पहुंचा के आबै चढ़ा रहता दीदी अरे, हम होली खेलबै ये तोरा में नहीं एतै मजा हे हमरा सही संगे खेले के होली के रे है तो तुरकी बा नहीं एतो मजा जीजाजी हमरा जरे खेला हाँ हाँ हम नहीं ए, हम ना चाहते मोची खेलते भर का रंग जे है मछली पिचकारी हमरा चाहते पिचकारी दुनू खेलिए। आदमी खेलबै सुन की बात है ने पिचकारी पिचकारी खेले छै जीना हराम कर देलक हन चुप कर रह पिचकारी पिचकारी रंग खेले के छौ तो हमरा साथे खेली चल के तोरा टेम्पू पकड़ा के हम चल दीदी होली खेल होली खेलबै गए होली खेलबै होली चल। बुझियौ ई, ओहि बुढ़िया संगे होली हम खेलबै ले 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 ने ले ले ने ऑनलाइन मलाक ना मोची के और मलाक ले चला के हम पहले बुझे चलू पहले बुझे चलू नहीं खेते बाप आ नहीं खाए देते हमला छाल के खिचड़ी कह देलके ना आय